नहीं आया कि कुछ है कि नहीं है, क्या करना है नहीं करना है, काम धाम कुछ भी नहीं है। अभी तक तो इंसान का कोई पता नहीं है कहाँ गया है नहीं गया है। आने दो, कोई बताती है मौका। अभी तक से आए भी नहीं, कुछ है नहीं घर में, सब्जी लेके आना है, क्या लेके आना है नहीं लेके आना है। आ गए। खाना बनला? खाना ऐसे बनेगा? कुछ लेके आओगे जब ही बनेगा ना। भूख लागल है, खाना बनलो कि नहीं बनलो? कुछ लेके आओगे जब ही तो बनेगा। आ तोरा जे काल्हि हम ला के देलियो से सामान खत्म हो गेल। कल बना, कल बनाए नहीं? कल भूखे रहे क्या? काल्हि बनाइल ही तऽ एके दिन में खत्म हो जेतै तो खाना। सुबह के लिए नाश्ते के लिए तो कुछ तो लेके आना चाहिए ना। हम कुछो नहीं, हमरा भूख लागल है, खाना नाश्ता ला। भूख लगा तो तुम समझो, मैं नहीं समझूंगी। कुछ लेके आते देख नहीं हो। ज्यादा आटर पाटर नहीं अभी कर। गए कहाँ थे? गए कहाँ थे? गेल छलियै काम से। क्या काम से? दोस्त से मिले गेल छलियै। दोस्त से मिलने का हाँ। टाइम है? काम उम करने का नियत है कि नहीं? दिमाग तोरा में हम है जाने कि छौ नहीं? गया तोरा मालूम हो कि हम कहाँ जाइ छी ना? हाँ हमको मालूम है, जुआ खेलने जाते हो ना। तोरा खाली जुए पर ध्यान। जुआ पे ध्यान नहीं तो क्या रहेगा? दोस्त के साथ खाली बार बार खाली घूमने के लिए जाते रहे। घूमे ला जेबे ना? क्यों घूमने के लिए जाओगे? तू हमरा चुपचाप खाना दे। मैं कुछ नहीं जाती। हाँ। खाना वाना नहीं है, आ नहीं जे मिलेगा। तोरा जे हम पैसा देने छी, हमरा पैसा दे तो। कौन पैसा? 2000 रुपया। 2000 रुपये? हाँ। तुम्हारा काम था? हाँ, काम है। नहीं है मेरे पास, खर्चा हो गया कल जो था। चुपचाप मैं पैसा दे हमरा। नहीं है मेरे पास। काम है। कहाँ से? तो कौन सा काम है तुम्हारा? तखन देने छियौ ना, परसुए देलियौ तोरा 5000। नहीं है ना मेरे पास। हाँ तो 2000 रुपया दे, नहीं तो अरियास दे बहुत। बोले ना नहीं है। हम जाइ छियौ देखे अगर। जाओ देखने जाओ, खाली ज्यादा बोल देखा रहे हो। अभी लेके आबै छी। दिन में एकरा अंगना में पता नहीं कथी के लेल हो हल्ला होइते रहै छै। घर वाला कतऽ गेलियै? हाँ। घर में देखना, पैसा वैसा के लिए खाली चिल्ला रहे हैं ये, लड़ाई पर लड़ाई मार कर रहे हैं खाली दोस्तों के हमरो साथ। घर वाला माँ हम कखनो पटै नहीं यौ बाजार गेल तऽ पटेगा घरवला के- कैसे? भर दिन खाली घूमते रहता है दोस्तों के साथ। अभी आया मेरे पास, 2000 रुपये मांग रहे। हैया। 2000 रुपये मांग रहे। आ सुनै हाँ, छियै? ये। एम्हर आबू तो। कहै छी हमरा पैसे नहि मोगिया के कहाँ बैग में रखने छली। हैयौ। हमरा- आ सुनू, अहाँके अंगनामे ई भरि दिन लड़ाइ झगड़ा किया होइत रहै? हाँ? कुछो ले ले पैसा का आ, हमरा घर में लड़ाई होय तऽ अहाँके की? हमरा ई होइया जे अहाँ जे जुआ खेलै छियै ओतऽ, हाँ, तऽ हम भरि अपन दिन, पैसा उड़बै आ छी। हमरो घरवला के अहाँ अपना साथे साथे लगेने छियै से होइया। आइ ओएह उपराग दै लए एलहुँ हँ, बुझलहुँ ने? देखो अपन उसका घर वाला घर के वाला के साथ सम्हाल। तुम्हारा क्या हाँ, कनेक्शन तऽ है? हम अपन घरवला के सम्हारने छियै, लेकिन अहूँ सम्हारि जाउ। हमरे दलान पर, हमरे मचान पर अहाँ सब हम अपना जाकऽ, घर में कुछो हाँ? करबै या बहू के मारिए नहीं या वो पीटिए। बहू की हाँ? बहू की बात नहीं कर रहा है वो, अपना हस्बैंड की बात कर रहा है कि उसके हस्बैंड को लेके हाँ कोई ये नहीं कनिया कहू तऽ हमरा मचान पर मे ई नेंगरा के बेटा, हमर घरवला, दू चारि गो मनसा और आ सब मिल के अड्डा जमा लेलक। हाँ। क्या आ चीज का सब अड्डा मिल जमा? के ओतऽ जुआ खेले जाइया। हाँ। तोरा से इसलिए मतलब? नाम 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 हाँ, तोरा से गोना मतलब? हमरा नाम गोना देगा क्या? हाँ हम सुनू कुछ मेरा नहीं नाम सुनै बढ़ा छी। दोगे? हाँ सुनू, अहाँ पहिले नाम खराब करके रख दिया बिल्कुल एकदम। हाँ। समाज में जीने भी नहीं देगा मुझे। हमर दोस्त बोलावे, हम जाइ छी, हमरा कौन टाइम घर में नहीं। शादी दिला दिया मेरा हम मम्मी जा रहल पापा छी को हम। देख के तो हम पछता आइ रहे ई हैं कहै इसके ले साथ लेलहुँ में। हँ, बुझलहुँ? पैसे लेके कहाँ जा रहे हो? लाओ पैसा काम- लाओ। कहै ले लेलहुँ हँ, ठीक छै ने? हमरा दलान पर, हमरा मचान पर अहाँ टपि नहि सकै छी। हमर धिया पुता सब खराब होइया तऽ अपना घरवला के सम्हारि ले, बुझलहुँ? ई सब